तराई मधेश लोकतांत्रिक पार्टीक अध्यक्ष वृखेश चंद्र लाल नागरिकता विधेयक कानून के रूप ल चुकल घोषणा कर सरकार संग जोरदार माग केलनि अछि। शनिदिन जनकपुर धाम में तमलोपा केने पत्रकार सम्मेलन में अध्यक्ष लाल दुनू सदन से दू दू बेर पारित भ चुकल रहितो समेत तत्कालीन राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी प्रमाणीकरण नहि कऽ संविधान के उल्लंघन केने जिक्र करैत नागरिकता विधेयक कानून के रूप ल चुकल दावी केलनि अछि। ओ ई विधेयक एखन समेत राष्ट्रपति कार्यालय में थनका कऽ रहल बेर में वर्तमान राष्ट्रपति रामचंद्र पौडेल हुनका प्रमाणीकरण करऽ पड़बाक आग्रह केलनि। ओ यथाशीघ्र विधेयक के प्रमाणीकरण कऽ कऽ लोकतंत्र के रक्षा करऽ समेत राष्ट्रपति पौडेल सन आग्रह केलनि। को संरक्षक हुनुहुन्छ। राष्ट्रपतिको पदले नागरिकता विधेयक 2079 प्रमाणीकरण नगरेर संविधानको विरुद्धमा विद्रोह गर्नुभएको छ। उहाँ संविधानभन्दा माथि छु, शक्तिको स्रोत छु भन्ने जुन राजतन्त्रात्मक मानसिकता, तानाशाहीको मानसिकता हो, त्यसलाई चाहिँ अगाडि सार्नु। अध्यक्ष लाल नागरिकता विधेयक के एखनो रोकि कऽ रखनाइ संविधान के उल्लंघन, लोकतंत्र विरुद्ध खुल्ला प्रहार आ राज्य के मूल कानून प्रति अवज्ञा भेल बतौलनि। ओ 10 दलीय सरकार अपन साझा न्यूनतम कार्यक्रम में 6 महीना भीतर नया विधेयक पारित करबाक कहि कऽ उल्लेख केने प्रति समेत आपत्ति जनौने छलनि। अध्यक्ष लाल नागरिकता संबंधी नया विधेयक लौनाइ के मतलब विगत के अपराध के सदर केनाइ सरह रहल जिकिर केलनि अछि। कार्यक्रम जसलाई प्रधानमन्त्रीज्यूले राष्ट्रिय सहमतिको कार्यक्रम भन्नुभएको छ, जसमा 10वटा पार्टीले हस्ताक्षर गरेको छ, त्यसमा के भनिएको छ भने सरकारको पूर्णता पाएपछि 6 महिनाभित्रै हामी नागरिकताको विधेयक पारित गर्छौँ। नागरिकताको विधेयक पारित गर्नु भनेको मतलब के हो? नयाँ विधेयक ल्याएर पारित गर्छौँ। त्यसो भएको हुनाले पुरानो विधेयक कहाँ गयो त? त्यसको अवस्था के भयो त? यसको मतलब पत्रकार सम्मेलन में तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के वरिष्ठ नेता डॉक्टर विजय कुमार सिंह कोनो कानून में चित्त नहीं बुझल अवस्था में संशोधन होब नहीं सकल, संशोधन होब सक के व्यवस्था रहल रहितो संवैधानिक प्रक्रिया पूरा क चुकल विधेयक के कानून बनस रोकबाक अधिकार केकरो नहि भेल जिकिर केने छलनि। ताहिके 5 वर्ष के अंतिम चरण में विधेयक आयल छलै। फेर एकरा अहाँ 6 महीना पूर्णता के नाम पर, अभी तो दू दू गो प्रधानमंत्री भेलै, दू दू बेर विश्वासे प्राप्त लेलकै, तो सरकार के पूर्णता तो पता नहीं 5 वर्षों में होते कि नहीं होते, तो प्रश्न चिन्ह उठे छै। तैसे सरकार के पूर्णता से प्रधानमंत्री के संवैधानिक दायित्व या सदन के दायित्व से कोनो असर नहीं पड़ै छै। एहि सदन के अपन मर्यादा कायम करे के लेल सदन जे के सर्वोपरिता जे छै ये संविधान में देले छै, जे जनता से प्रत्यक्ष निर्वाचित जे सदन सब छै से। वरिष्ठ नेता डॉक्टर सिंह नागरिकता ऐन नहि लौनाइ अत्यंत गंभीर विषय भेल कहैत सब लोकतंत्रवादी, कानूनविद, संचार तथा बुद्धिजीवी सब विधि के पालना के पक्ष में अगाडि आबऽ पड़बाक आग्रह केने छलनि।